कैला देखबो आँखिमे तऽ मोतिया बिन होता ने खा कऽ आयल छ फूल ओतऽसँ तऽ आब तऽ ढेकबे करबा ने। जेना अहाँ भुखले आयल छी। ए मुँह लागल जवाब नहि छोटी बहू। यहाँ कुछो करू, हम यहाँ के लग से तऽ नहीं छी जाय दिअ वाला। हे हमरा बुझा रहल है अहाँ अपना दिमाग से चलै छी कि मम्मी के रिमोट से चलै छी? गे माय गे, हमरा माय लग एकोटा रिमोट नहीं, ओहन बात नहीं बजू। हम रहबे, हमर सब बात मानब ना? हम यहाँ के बात करबै, यहाँ हमर बात करब। बाप रे बा, पहिले छौरी हमर बात करै छल आ एखनी देखै छियै जे साँय सङ्गे बड़े लागल रहैए। कहीं एकरा दुनूके बात जे चलऽ देब हम तऽ फेर हमर बेटी हमर कहल नहि करतै। आई रे, हमरा छोड़ के केना यहाँ भाग गेलियो होई जैसा? तो कथी कहती अरे कि हम तमाशा देखती है हैं? हमरा कते अकेला महसूस होई छलैया। अहाँके अकेला महसूस होइ छल? अब बुढ़िया के कारनामा हम बर्दाश्त नहीं होइ छल। अपना आँखि के सोझा में हमार बहिन के घर उजरी छल, कथी करती हम? तो गुजरे छली त की भगली, उ सब बान्हि लेतियै ने, मगर यहाँ अपना घर वाली के छोड़ के केना भागि गेलियै? अहूँ तो भागि गेल रही ना हैं? तो हम कहाँ कुछो करली अहाँके? दूर जाओ। अहाँ जे हमर नजर के सामने से दूर भऽ जाइ छी ने तऽ हमर इलू इलू वाला प्यार पिल्लू पिल्लू भऽ जाइ। पिल्लू पिल्लू भऽ जाइए? आब नहीं होबै दूर, आब इल्लू इल्लू रहते, पिल्लू नहीं होते। जाओ दूर। दूर जाओ? हाँ तऽ की हम चल जायब ना तऽ आब दोबारा वापस गे नहीं माय आयब। गे, नहीं दूर नहीं जाओ ना, पास आउ ना, हम अहाँ से कहाँ दूर होय वाला करै छी। आठ काली की नहीं करिए, बहरा ने बैठल छी, कोई देख लेती तऽ कथी सोचती ने? जो ना बुझल हो कि तोर बाव चिलल। तऽ हमर बाउ कथी करे लायते? हमर बाउ तऽ ओती बकरी चरबैत, 10-10 टा भैंसी रखने, कथी माने उ तऽ ओनरे बिजी रहे, हमरा कथी देखै अयतै? कहू तऽ बाव पर ध्यान रहैया, बकरी पर ध्यान रहैया, ए बैल पर ध्यान नहीं रहैया? अहाँ बोल न धन चक्कर छी। धन चक्कर छी? हाँ। कालू पप्पी दुनो। दूर जाओ, यहाँ के मांगे वाला आदत नहीं गेल हबा, भीख जकाँ मांगैत रहै छी, दूना दूना लऽ लेब तऽ नहीं। लालू आय आय खून ना। गई दिया गई। आय खून ना। आँखि से मुन बिया, कोई देख लेती तऽ। क्यों ना है? गई दिया गई। केहन लागल कहू? बड़ मस्त है ये, बड़ स्वाद लगी अहाँ के पप्पी। हमरा मन करत राग लो की। चलू। हाँ ठीक, चलू ना। ए लाज नहीं लगै छौ निर्लज्जा? कनिको लाज कर, शरम कर। बिच्चा चौराहा पर बैठ के दुनू के बड़ लप्पू झंडा करऽ अबै हो, दोसर काम काज नहीं है। सुखलहिया बाप जिनगी ने कहियो प्यार कने हेबे कऽ ले, आब राज भेट गेलो या खुल्ला। तऽ यहाँ कैला चलि आबै छी बीच में? के कहल अहाँके देख? देखबही तो पुरनका रूप जे धरबौ ना तऽ परे ने बाट नहीं सूझतौ। राजगद्दी नहीं भेट गेलौ, माय कतऽ निकलले? ढिमकी कतऽ है? ढिमकी हम क्या नहीं गेलियो, ओनरे मांगतै। ओनरे महा होते, ओकर कतऽ गेलै कोनो थाह पता नहीं। लागल रह, लागल रह। ढिमकी रही तोरा लागी पूछी छी हमरा सबके? रे तू मुँह लागल बजै छै, ठोंठ पकड़ि कऽ हमरा गड़ि देबऽ, हम नहि बुझबऽ। जवान बेटा भऽ गेल आ पुतहु भऽ गेल तऽ हम चुप रहबऽ? सारा धुआ चौराहा पर बैठ कऽ कुकरम करैया। माय के दिमाग क्यों नहीं है? जब देखै है जर जवान बेटा पुतहु एकले बैठल है तऽ खेखैस के नहीं आबऽ चाही। ओकर बात छोड़ू, से जे बुद्धि रहिते ना तऽ बाबू जरे ना टंटा मिंटू हेबे ने करते, बुझली ने? कते दिन बाबू रहले बाहर। से तऽ बात है बाबू। प्यार प्यार के रकम नहीं जनही माय। अपना सब जानै छी ने? नहीं, अपन चलू ना। फूफू कतऽ चलि गेलै? कतऽ जाइ है नहि जाइ, कुछ कहियो के नहि जाइ, की जाने गेली कथी भऽ जाइ, कथी दिमागमे चलैत रहै। जा तो खालिए बैठल छा? कथी भेलै से माय? नहि कुछो नहि, तहूँ लागल रहिता ना। कथी बजै छी, हम नहि बुझै छी, नीकसँ कहू ने। नहि कुछो, ढिमकी के देखला है? नहि देखली भोरसँ। कैला देखबो? आँखिमे तऽ मोतिया बिन होता ने, खा कऽ आयल छ फूल ओतऽसँ तऽ आब तऽ ढेकबे करबा ने। जेना अहाँ भुखले आयल छी। ए मुँह लागल जवाब नहि छोटी बहू। संपत्ति चल गया तो चल गया, लेकिन अभी तक गुमान बाकी है। कहै छी गर्मी किनका शांत कऽ के बोलल करू मम्मी जी। कैला यहाँ पंखा लऽ कऽ बैठल रहै छी हम गर्मी शांत तऽ के करू? ऑर्डर करै छलैया, फरमाइश करै छलै ई दीदी ला हाँ तऽ जाय हम बना कऽ रखने छियै ताहि ने तोरा औकात हऽ तहूँ बना कऽ देखाबा। औकात के बात नहीं करू। पीपी कतऽ गेलै? वएह तऽ टेंशन में हम बुआइ छी। टेंशन हो ककरो ने साइयो के नहीं पता हो कतऽ गेलै आ ननैदो के नहीं पता। मेजमान सबके तऽ मोहि के रखने छी अहाँ। ये तो कहले ने मोहैल। हम तेहन तऽ नहि छी ना मोहाइ वाला अहाँके बस में होय वाला। एकेटा लऽ कऽ छोड़ि दै छियै जे संपत्ति तोरा नाम पर हो चलि गेल ताहि दुआरे। कैला नहि रहतै से? घर के पुतहु हम छी तऽ हमरा नाम पर रहती ना। बकरी के जे पूरे संपत्ति लिख देतै तऽ ओकरा लोग बकरी कहतै, ओकरा बाघ नहि कहतै। आ हमरा लग नहीं हो रहतै, हाथी यदि 10 साँझ भूखलो रहतै तऽ हाथीए जकाँ ढेह कहती। जंगल के शेर कहाई है राजा, बुझलियै? राजा छा तो हरदम रहतै ये बक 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 करैत। अरे कैला एना सुठुआ के छी बैसल? अहाँ अपना नाम पर करा के ओहिए रहे के बात केने रहियै ना, चलै ली लऽ के हमरो अइया। हाँ तऽ कथी भऽ गेलै आइ? ओहिया भौजी कानत होतै कते। हे कहि दै छी वन पनौती आदमी के नाम हमरा लग नहि लू, या तऽ नीक मूड के नहीं हमरा खराब करू। तऽ कथी सब दिन अइए रहब? हाँ ओहि लए जाइके नामे बिसरि जाउ, अब ओहि लग हम अहाँके कहियो नहि जाय देब, इएह लग रहब दुनू कोइ। 2-3 महीना रहले से अहाँके मन भरि जायत तब घरे चल चलू अपना। नहीं हम नहीं जाइ छी ओहन गाँवमे, हाँ हम नहीं जायब ओहि लए, हम इएह लए रहब। एक गाँव के लोग हमरा कथी कहते कि अपन धन संपत्ति लऽ के आ घर जमैया बन के बैठल है। हाँ तऽ कथी अपन धन संपत्ति लऽ के छी बनल, थोड़बे अपन मायके धन संपत्ति पर छियै। कतबो कुछ कहबै अहाँ सुधरे वाला नहीं छी। हे देख छी हम छी आब सुधरि गेल, पहिने हम कते ढाई लोलो छलियै लेकिन आब हम सुधरि गेल छी, आब हम ओहन थोड़बे छियै। यहाँ कुछो कहलू हम यहाँ के लग से तऽ नहीं छी जाय दिअ वाला। हे हमरा बुझा रहल है अपना दिमाग से चलै छी कि मम्मी के रिमोट से चलै छी। गे माय गे हमरा माय लग एकोटा रिमोट नहीं, ओहन बात नहीं बजू। हम रहबे हमर सब बात मानब ना, हम जे जे कहब से से करब ना। हाँ तऽ कथी करबे नहीं आइ, हम यहाँ के बात करबै, यहाँ हमर बात करब। बाप रे बा, पहिले छौरी हमर बात करै छल, आ अखनी देखै छियै जे साँइ संगे बड़े लागल रहैया। कहीं एकरा दुनूके बात जे चलऽ देब हम तऽ फेर हमर बेटी हमर कहल नहि करतै, आ नहि करतै तऽ हम फेर कतहु केने रहि जायब। ओतेक दिनसँ हम छलियै रड़ि कऽ छलियै बेटीके बनाबऽ पर लागल, नहि एना नहि होबऽ देबै, कुछसँ कुछ बाधा डालऽ पड़तै। लेकिन आइ बड़ सुंदर लगै छी अहाँ, देखब ने। ये कथी करै छी बौआ? नहीं कुछ तकै छी आब। ए बतियाइ छलियै हम सब। बतियाइके जरूरी है मेजमान, आँय ओते दिना तऽ बतियेबे केलै, आब एतऽ एलियै तऽ काम धंधा करतै देखतै तब ना। दूगो भौजाइ है ओ सब काम करते ना। हाँ काम धंधा करबे नहीं तऽ ये लगेलियै फ्री में कोनो फोकट में बैसल। हाँ चल उठ होते चल घरे जा देखी तऽ भैया पुप्पू पुप्पू भैया कतऽ हो। अहाँ जे जादू चलबऽ चाहै छी ना ओ जादू खराब है, ये लिए जमाय बनि कऽ तऽ इज्जतसँ घर नहि बैठू, बुझलियै? हम कोन जादू चलाबै छी? घरवाली तऽ घरवाली से बात नहीं करते। घरवाली ओते दिनसँ कोन छल, बाहर वाली छल बनल। आँय अखनी अहाँ घरमे एलियै, आब बुझलियै हमहूँ छलियै अहाँके घर पर तऽ जे टहल टिकोरा होइ छलै कऽ दै छलियै। अहाँ जे बैठ कऽ खेबै तऽ लोक कथी कहतै? जमाइ छी ताहि दुआरे इज्जतके साथ कोनो कोनो छोट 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 लुरु खुरु करैत रहू। हम ससुरालमे काज करियै तऽ कैला ससुरालमे कथी है, नौकर चाकर है जे कम कमा कमा कऽ देत अहाँके। अहाँ इहे दिन देखाबै ला ई सब काज केलियै। से बात नहीं है, अहाँ दिल पर नहीं देखियौ। बेटीके जेना काममे लगेलियै ओ काम करतै तब ने देह टूटल रहतै तऽ अपन घर जेतै। आ अहूँ जे काम करबै तब ने बुझबै जे कमा कऽ कते मेहनतसँ रोटी जाइ है, तऽ अहूँ कनिका कनिका काम करू। हम समझ रहल छी, सब बात समझ रहल छी, बुझली ना। से तऽ यहाँ पढ़ल लिखल छी हम, लेकिन अहाँ जे चाहै छी ना ओ कभी नहीं होतै ना, हम होबे देबै। अच्छा देख लै छियै जमाइ राजा जीतै है कि साउस जीतै है। हमहूँ छियै की अहाँ बुझै छियै, कच्चा लड्डू खाय वाली साउस नहीं पकड़ायल है जमाइ राजा, ई तऽ पक्का लड्डू खैने है, पक्का लड्डू। अपना बारेमे सोचू जमाइ राजा जी। आइए छोटी बहू। हाँ दीदी। आइ भोरे से पीपी के नहीं देखलियै, कतऽ गेल है? दूर के जाने गेली, कुछो नहीं कहै, चुपचाप निकलि जाइ, जे मन होइ से करी। हम हमरा तऽ बुझाइ हब ओहि तऽ हम फैसला कऽ के छोड़। ए सुनू ना। हाँ कतऽ चलि देलियै? कतौ बैसू ने। घुसू ने, एतबा जगहमे हम केना अटबै? हँ, से तऽ।